नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होयब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि B A part second year live क्लाससँ सम्बन्धित अछि। मैथिली साहित्य भऽ गेल आओर ऑनर्स या सब्सिडरी दुनूके लेल, ऑनर्स या सब्सिडरी के क्लाससँ सम्बन्धित अहाँके ई अछि, जाहिमे सब्जेक्टिव आओर ऑब्जेक्टिव दुनू मोडमे क्लास रहत। डेमो क्लासके लेल या रजिस्ट्रेशनके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी नीचाँमे देल गेल नम्बर 82 10 28 8 00 7। हम ई हमर नम्बर भेल, एहि नम्बरपर अहाँ सम्पर्क कऽ कऽ जानकारी लऽ सकै छी। जँ अहाँ सब 100% नम्बर लाबऽ चाहै छी तऽ लाइव क्लास ज्वाइन करू। लाइव क्लाससँ सम्बन्धित जानकारी लेबाक लेल नम्बरपर सम्पर्क करू। एहिमे अहाँके यानी एकटा पहिल अहाँके जे छै से यानी दूटा पेपर रहत, ऑनर्सवलाके लेल दूटा पेपर रहत। पहिल पेपर अहाँके भऽ गेल गद्य साहित्य, गद्य साहित्य। दोसर पेपर अहाँके रहत नाटक एवं भाषा विज्ञान, नाटक एवं भाषा विज्ञान। जँ अहाँ सब 100% नम्बर लाबऽ चाहै छी तऽ क्लास ज्वाइन करू आओर आगुओ जे छै एहि वीडियोके शेयर करू ताकि अहाँके दोस्त दोस्त भाय बहन केओ हेता हुनका लग ई वीडियो पहुँचै।